लका जाय के छै बेटी गाँव चौठारी के भार, लका जाय के छै बेटी गाँव चौठारी के भार। रे भरिया हाली हाली मछली के टोपिया में डाल, रे भरिया हाली हाली मछली के टोपिया में डाल। लका जाय के छै बेटी गाँव चौठारी के भार, लका जाय के छै बेटी गाँव चौठारी के भार। रे भरिया रे जल्दी जल्दी उठा के टोपिया में डाल ना माछ के। दैते छी मालिक यौ। आइ तोरा पता छौ माछ किया कटबेलिए ताजा ताजा? किया मालिक? आइ हमरा बेटी के चौठारी छै। हाँ। ये चौठारी के भार लऽ के जाय के छै, बुझली? हम अपना बेटी के सासुर जेबै। भार लऽ के? हाँ हाँ जल्दी, आ तोरे जाय पड़तौ। तऽ हम मालिक जायब तऽ 1000 रुपया ले। अरे देबौ रौ, 1000 रुपया देबौ, तू कथी ला घबराइ छै? आ तकर बाद तारी पियो मालिक। तारियो पीबही? हाँ हाँ। रे भाई रे तारियो पियबो, तू कथी ला घबराइ छै? आ कनिया ले। हाँ। साड़ी ले। रौ साड़ी नै रौ, एतो तऽ लहंगा चोली तोरा कनिया ला दऽ देबो। ए तब तऽ और मजा भऽ जेतै मालिक। ले जल्दी जल्दी उठा, जल्दी जल्दी उठा, आ कपार पर सोझे राख आ चल जल्दी हमरा। ठीक छै मालिक। हाँ। अरे तोरी देखै छी माछ ताजे बढ़िया माछ, मालिक। ताजे माछ है, पोखर में से मरेलै हाँ, हाँ। आ जिंदे माछ के कहलियै कनि काटि दै ला। आ ये पीस बढ़िया बना के लगा। लऽ जेबै तऽ ओतऽ तऽ ओते मेहनत नहि करे पड़तै। नहीं नहीं सीधे बनेते। हाँ सोझे धोइ के फ्राई कऽ देतै, ठीक रहतै। एहि माछ से भऽ जायत मालिक तो। रौ भऽ केना नहि जेतै रौ? हले पात लऽ के झाँपि देलियौ आ जल्दी माथा पर ले आ रवाना भऽ जो। मालिक हमरा नहीं देखलियै। रौ तोरा कहाँ कहै छियौ असगरे जाय ला? हाँ। हमहूँ चलबौ साथे रौ। साथे जाय पड़त मालिक। चल उठा। उठलौ? हाँ मालिक। चल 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 चल। चलू ना मालिक यौ। आय चलू ना आगे आगे तब ने जेबै हमहूँ। रौ चल ना रौ, हम तोरा पीठे पर छियौ तऽ घबराइ कथी ला छै? ठीक छै मालिक। बमा वाली काकी छियै, ये बमा वाली काकी। कहलन माय नहि छथिन घर पर। ओ नवकी कनिया अहाँ? हम तऽ अहीं के देखे दुआरे आयल छलियै। हम काकी नहि छथिन? आउ ने कनि बाहर ये, हम अहाँके नहि देखने छलहुँ। अहाँके जहिया बियाह भए के एलियै ने तहिया हम नैहर चलि गेल रहियै, बुझलऽ? ताहि दुआरे आउ ने कनिया ये, आउ ने। माय मना कैले छथिन जे केकरो से बाजे उजला नहि, बाहर नहि निकलेला। हाँ रे, एहिमे मना के कोन बात छै? कोनो हम दोसर को छी, बाहर के छी, आर बगले के बड़की दियादनी लागब। आउ ने हे, आउ आउ, नहि कुछो कहथिन। आ काकी हमरा चिन्है नहि है कोनो, जे हमरा जरूर तऽ कुछो कहत। आ चलू बैठे छी कनि, दुनू दियादनी हप गप करै छी, कते नीक लगतै। बैठू बैठू। गेदैया गेदैया बड़ सुन्दर छोटे खूटी के छै। आय कह मंगला बौआ के भाग कते नीक छै, कते सुन्दर कनिया मिलैया। गे गे my गे my. आय घटक जे घुर घुर जाय तऽ हमसब कहे कहू नहि नीक मिलतै, आ कते सुन्दर कनिया मिलैया। बुझत हमरा से नहि लऽ जाओ, नहि लऽ जाओ। 10 दिन 15 दिन महीना दिन जे होत न तऽ हमरा से अते मिला ने भऽ जायत कि हमरा बिना रहबे नहि करबै अहाँ। कहलियन दियादिन लगथिन? हाँ हाँ बड़की दियादनी लागब। कहलहुँ की मोन लगैया तऽ? नहीं लगे है? अरे कोई बात नहीं, हमहूँ सब जब शादी ब्याह कऽ के आयल रहियै न तऽ 4 दिन 5 दिन 6 दिन एना मोन नहीं लगलै कनिको, लेकिन जब अगल बगल वाली दियादनी सबसँ घुललियै मिललियै तऽ मोन लागऽ लगलै। तहिना अहूँके हमरा सबसँ हँसबै बजबै तऽ अपने मोन लागऽ लागल, बुझलऽ? ओहि लए कनिको घबराउ नहि। अरे नैहर में जहिना सखी सहेली रहै छै ने कुमारि में, तहिना शादी के बाद दियादनी सब भऽ जाइ छै, बुझलऽ? भरि गाँव खोजलहुँ, हमर बेटा कतौ नहि नजर अयलक। आ भोर से भूखले प्यासे कहाँ गेल नहि गेल। सबके देखै छी बेटा के बियाह शादी होइ है तऽ दान दहेज मोटरसाइकिल सब चीज दै है, आ हमरा बेटा के किछु नहि देलक। ताहि टेंशन से हमर बेटा घर से भागल ये। ओ चौरा पट्टी वाली। जलमल दही सब जलमल खौकी सब हमरा घर अंगना नहि आनाइ छोड़ै है। घर से निकल जाइ छियै तऽ हमरा पुतहु लग आके आ सब हमर पुतहु के बिगाड़ के धऽ दे। गेदाइ गेदाइ ई बुढ़िया केकरा गारि दऽ रहल छै? कहलियै ने हिनका हमरा केकरो से बजै नहि दै छी, और केकरो देखै छी अंगना में तऽ मारि गारि देबे लगै छथिन। अहाँ डराइ छी, हम नहि डराइ छी। अहाँ काकी केकरा गारि दै छथिन तऽ बिखिन बिखिन कऽ? ये हम अहाँके नहि दै छी गारि तर, लोग सबके दै छियै। अहाँ तऽ झूठो में अपना दिल पर लऽ लै छी कोनो बात। अरे अहाँके किया हम गारि देब? अहाँ तऽ हमर अपन पुतहु भेली दर दियाद में। अहाँके नहि गारि देलहुँ, अहाँके एको रत्ती गारि अते बिखिन बिखिन के लोक गारि दै बजै छै। इधर इधर कथी बतिया छल, कथी बतिया छलियै ओकरा से? आँय, दिमाग नहीं हो, दिमाग नहीं हो तोरा? हाँ, कितना दिन तोरा समझलियो है कि तू कोई भी अंगना में आवे तब बेला देल करी, तू क्या बतिया लगी, क्या बतिया भिखारी के बेटी का बाप तोर कुछ दरको नहीं, आ ऊपर से खुसर फुसर खुसर फुसर एनी टाइम और और से बड़ा एरिया दो जो जो घर को घर चौरा पट्टी वाली आओ ना बैसू ना। अरे अहाँ के हम किया गार दे, अहाँ के नहीं गार देलो। अरे अहाँ के त अपन घर दुआर है, जखन मन हो तखन आयब। आ रहि गेलै पुतहु के, त पुतहु लग जते मन हो तते बतियाब। आउ बैसू बैसू बैसू। एगो बात कहियन, पुतहु के किया भगा देलखिन? हँ बुझी त की करिए, अंगना में नाच करे ला कहिए नया कनिया मनिया के? हैं, अरे कनिया मनिया है, ओकरा जते घर में सैत के रखबै तते उ ठीक रहतै। आँय, अरे पुतहु हमर है त हम ने शासन करबै त की दोसर शासन करतै? आँय, तो सबसे निकल जाके जेल में जाके बंद कर दो ना, तो कोई नहीं देखता। कनिया, अरे अहाँ अपना दिल पर नहीं लू कोनो बात, अहाँ के हम कुछ नहीं कहै छी। हम आयल छलियै एहि दुआरे के कहले कहीं चौठारी के भार एलथि मंगला बौआ के, से कनी देख अबै छी। हाँ, त चौठारी के भार अखन तक कहाँ आयल है जे अहाँ के आइनो बान्हि देब? नहीं आयल है ते त देखा देबै। आँय, आरो कोन बात छै, एहिमे टेंशन लेबे के कोनो बात नहीं छै। हाँ रे, भार जब अयतै ने त हमरा केकरो दिया समाज भेज देथिन ग, आबि के देख लेबै भार के कनिया के घर से की एलै नहीं एलै। धोछी कहीं के तोरा हम भार देखेबो न, भगै छ कि नहि सतबरना बरनी से झाँटि के भगैबो तोरा हम। आँय, अबै अंगना घर में हुल हुल कर। अरे लोटा नहीं देलकै थरिया रे भिखा मंगा के बेटा, दलकै नहीं पलसर घड़िया रे भिखा मंगा के बेटा। मंगला बौआ यौ, यौ अहाँ एतऽ छियै? गे दया गे दया गे, हम की देखै छियै गे? बुझह, नया नया शादी बियाह भेलै, कनिया अकेले ओतऽ घर में छै और एतऽ अहाँ पी के पड़ि रहल छी। आइयो अहाँ अंगना गेल छलहुँ हन, नहि देखलहुँ आइ अहाँके। आँय, सोचलहुँ अहाँके कनिया से कनी देर बतियाब दुख सुख, लेकिन अहाँके माय के तऽ बुझिते छियै, देखते मात्र पता नहि कोन मिर्गी लागि गेलै नहि लागि गेलै, चारि गो बात हमरा सुना देलक। ए मिर्गी केना नहि हेतै, केना नहि मिर्गी हेतै? आँय, ने हमरा मोटरसाइकिल देलक, ने चैन देलक, ने अंगूठी देलक, तऽ मिर्गी नहीं हेतै? आँय, गाँव घर के लोग सब सब हमरा दूसे हंसै है कि मंगला के बियाह भेलै कुछो नहि देलकै ओकरा बियाह में, ने मोटरसाइकिल देलकै, ने घड़ी देलकै, ने चैन देलकै, ने अंगूठी देलकै, केना ने मिर्गी हेतै? यौ बौआ, एहि बेचारी के बाप तऽ अपने गरीब छै बेचारा। आँय, कह तऽ कोना कोना के बेटी के शादी बियाह केलकै, जे जुड़लै से देलक अहाँके। आँय, तऽ आब कथी के उम्मीद रखै छियै? और वो नहीं तो भी कते नीक हट्ठा कट्ठा उल्लू के पठा जी का शरीर है, कमे आब खटाब ले गाड़ी ले चलि ले, आब से नहीं होत तऽ ससुर के धन पर में उम्मीद रखने छलहुँ। हाँ, ए गरीब छलै तऽ की हो गेलै? गरीब छलै तऽ बेटी के बियाह नहीं करती के, कोठा वाला घर आ बाबरी वाला बर चाही, आ लेकिन जब मोटरसाइकिल मांगबे, सोना मांगबे, घड़ी मांगबे तऽ नहीं देते। यौ बौआ चुप रहू अहाँ, अहाँ की बाजब? अहाँ जहिया बेटी के बाप जब बनबै न आ बेटी के शादी बियाह करबै तहिया जाके पता लागत कि बेटी के शादी के की मतलब होइ छै। अहाँ के पता यऽ, जब घर में बेटी जनम लै छै तहिये सब ओकर बाप मतारी एक एकटा के रुपैया पैसा जोगा जोगा रखैत रहै कि बेटी के जब शादी बियाह होत तऽ ई देब ऊ देब। आ जब शादी के टाइम अबै तऽ यहाँ तक कि बाप मतारी घर घरारी खेत पथार सब बेच दै है बेटी के बियाह के खातिर कि हमर बेटी नीक से नीक घर में जा नीक बर मिले। लेकिन कतबो दऽ दै है ना बेटी वाला बेटा वाला के, तैयो कहै बेटी वाला कुछ नहीं देलकै, कुछ नहीं देलकै, तऽ लड़के वाला की दऽ दै है लड़की के? ए भौजी, बीच में नहीं बोलने का, मैं उसके बेटी को काट दूंगा, झुकेगा नहीं साला, मैं झुकेगा नहीं। गेदैया गेदैया कहै नहि छै, चार पर खर ने कान पर बीड़ी, अब काय हेबे नहीं है, अपन साला झुकेगा नहीं। आबा भरिया आबा आबा, इहा घर छै, आबा इहा घर छै मालिक। हाँ हाँ हाँ, ला कोई छी समधिनी? बाबू तू गोर लगै छै। निके रहा दाई, निके रहा, निके रहा दाई, निके रहा। ऐसे अधा रख रख भरिया, ओरिया के ओरिया के पकड़। दाई कहलियै और सब बढ़िया छौ न? हाँ बाबू। दाई कहलिया दाई कोइला काने लगला तू आय नहीं काना आय देखा चौठारी के भार ल के एलिया हन आय नहीं काना कोनो चीज के दिक्कत हो जाए घर में आय दिक्कत हो या जब नहीं कोनो चीज के दिक्कत होए त कथी ला कानते हमर बेटी नहीं कान नहीं कान अब तो तोरा जिंदगी भर इहा घर में रहे के पड़ता मालिक आय बेटी अखन अकेले है और कोई नहीं है। नहीं नहीं है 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 ना और कोई है। कहलिया दाई समधिनी के नहीं देखे छियै नहीं पाहुन के देखे छियै आंगन में। माय नहीं छथिन आंगन में। कतऽ गेलखुन पता नहीं कहाँ गेलखिन। बुझा भार आबि गेलै भार सब छै हमरा कोई कहबो नहीं केलकै कि भार एलै। आबथ न बैठथ न। अरे बैसले छी बाबू गोर लगै छी हम बेटिए लगबो। निकाल निकाल बाबू ई हमर दियादनी छथिन आबै छथिन अंगना घर दुख सुख हमेशा पूछैत रहै छथिन हिने। अच्छा अच्छा आब ना ने पूछबै आय पड़ोस के दियादनी छियै त बर बहिन जी का भेलियै ना। हां दाई त बर बहिन के की फर्ज बनै छै? सही बात कहै छ। आ कहलिया दाई कनि हम बेटी के देखभाल करैत रही देखैत रही कोनो चीज के दिक्कत नहीं होई हमरा बेटी के। हां देखैत कोनो चीज के दिक्कत तो हेतै त कनि तू सब रही संग साथ तो दिह। हां ओइला नहीं घबरा कोई चीज के दिक्कत त हम सब छियै ना। मालिक कहियो ना माछ बना लेते भोरे के बेटा काटल छै माछ। तू माछ भार में लगैल हग। बाप रे अत्ते माछ गे my गे my ये दियादनी ये कते माछ या ये अते में त भैटल के लोग खा लेतै। बाप रे अते माछ त केकरो भार में नहीं आयल छलै। दीदी हिन त कहै छथिन एते माछ लेलकै आ हमर सास होते त कते कथी ले कहलो भीख मंगा के से कहि देते। अरे छोड़ू ना की बुढ़िया के बात लके बैठल रहै छी ओकर त आदत है कतबो कोई कुछ दऽ दो नाम नहीं ले वाली है। हां हम बड़ा नंगतेने छियै बड़ा खराब छियै आरो सब बड़ चिकन है ना। अरे एहन किया कहै छथिन काकी हिनका बारे में थोड़ी ना कुछ बात करे छलियै। अरे चुप अहाँ की बाजब कुटनी दगली कहि के हमरे शिकायत करे छलियै आ हमरे लंग कहै छी कि हम नहीं किछ बाजै छलियै। हिनकर नाम हम किया लेबन? हां हिनकर नाम किया लेबन? हिनकर नाम लके हमर पेट भरि जेतै। समधिनी समधिनी नमस्कार। राम राम समधी जी बुझो हम भूलिए गेलियै ई के है? हम बढ़िया छियै। निकल निकल बैठ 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 तोरा के कहलको कुर्सी पर बैठेला हाय कुत्ता बिलाई सब कहीं के कथी ले उठा देलियै समधिनी भरिया के। हाँ त समधी जी चौठारी के भार में की की अइले है? अरे की की ल के एबै चौठारी के भार में जे जुड़लै हमरा से ल के एलहुँ सामने या यह माछ यह 2 किलो माछ ल के एले चौठारी के भार में। यौ बुझा बुझा 2 किलो माछ है? अरे 3 पसेरी माछ है आ कहै छै 2 किलो। 3 पसेरी माछ ना। हाँ हम सब के बुद्धि हमरा सब के नहीं है हम सब बुड़बक छियै। ई माछ के उठा के ला जाओ आ बाप के श्राद्ध क देबै जा। देखियो केहन बात कहै छियै समधिनी हैं जे रीति रिवाज छै ओहि अनुसार त हमरा चले पड़तै। अरे काकी ओते जे बोले छथिन कथी 2 किलो माछ छै? हां बेचारा 3 पसेरी माछ ल के एलै हन आ कते इज्जत से सामान से ल के एलै माछ भार में आ कहै छी वापस ल के जाय जा। अहाँ के के बजेलक है त के बजेलक है त? ज्यादा नताल नहीं बनल करू हमरा अंगना में की आइली अहाँ? अरे भार देखो आयल छलै कनिया मनिया के अंगना में लोक नहीं आबै छै। अहाँ के हम बजावे ला गेलौ कि आओ हमरा कनिया मनिया के देखो निकलू एतऽ से। कहलियै my एते भेजते की हमरा बाबू। अरे हट ना हट ना तू निकल एतऽ पाला नहीं पूछ निकल एतऽ से। गोदैया गोदैया जना हमरा सब के घरे दुआर नहीं हमरा सब के घर दुआर नहीं है आय। अरे जाय छियै आइ के बाद हिनका अंगना थुकुला नहीं आबन हम थुकुला। अरे जाउ ना थुके ला आबै छी। समझिनी कथी ला एते तमसा गेलियै यहाँ आय बेचारी केहन चिकन आयल छलै भार देखै ले आ तकरा भगा देलियै यहाँ। भार के त नाम नै लू हमर बेटा के गछलाहा मोटरसाइकिल अखन तक अहाँ के नहीं जुड़लक है आय आ ऊपर से हमरा से जुबान लड़ाबै छै एहन लात मारब कि कुर्सी के उल्टा के फेंक देबौ। कथी के हल्ला गुल्ला भर लगे? कथी के हल्ला गुल्ला भर रहले? सासू से तोरा भार आइलो चौठारी के भार आइलो चौठारी के। अरे भार के मार गोली पहले हमर मोटरसाइकिल जे गछने छल अंगूठी चैन से कहाँ है से कहाँ है? देखियो पाहुन कहाँ है ये ना ई खा के यहाँ टहल रहल छियै आय आ हो हल्ला कर रहल छियै। अरे हम भले हम मोटरसाइकिल आ छियै ना अहाँके गछलो लेकिन देखियो पाहुन हम तो अपने गरीब आदमी छी बेटी के विवाह के लोग कर्जा महाजन लऽ कऽ अखन तऽ ई कर्जा सदबे नहीं कयल तो मोटरसाइकिल अहाँके कतऽ से दू ओते कतऽ से चेन दू? ओते बात हम नहीं सुने ला चाहे छी। जब नहीं देलू त निकलू हमरा घर से, निकलू हमरा घर से। अहाँ के बेटी के उठ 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 भारी काल साहब के घर से उठ उठ। नहीं my गोर लगे छी, गोर लगे छी वाले। अरे निकलू निकलू। जब नहीं औकात छलता बेटी के बियाह नहीं करती। मछली उठा पत्ता के झाड़ के लके नहीं करती बियाह। हमरा बाबू केना नहीं करियो। अरे जो ना जो ना जो ना किनो निकल तू घर से बाहर। जे हमरा बेटी करे छी से करे छी, लेकिन हमरा बेटी के नहीं घर से निकालू, बेटी के नहीं निकालू। अरे अरे अहाँ कहबै त हम चलि जायब। सुनाय दे पत्ता के झाड़ू मछली लावे मछली पलटू में। अरे हमें के मछली में पाती लावे में समझी नहीं my. अरे हां चौठारी के बाहर है, चौठारी के बाहर रहा वहां पागल उठा के दे माथा पर। निकल लागे चल निकल निकल तू हमरा घर से निकल। हम दोसर बियाह करबै, दोसर बियाह करबै धूमधाम से। जे मोटरसाइकिल देतै तकरा से हम करबै। अरे सामने बाहर राज के बेटी के विवाह केलो बियाह दिन देखे खातिर। चल हमरा बेटी के। अरे मगर मछ के आंसू नहीं नहीं बहाओ मगर चल ना। देखली बेटा भिखारी से काम कर जा। भीख मांगा कहीं के एगो रुपैया नहीं देला। भाग जाके चौठारी। दाई हम तो तो तरह के तोरा घर में दुखे तो हम तोरे घर में बियाह नहीं कर दो बेटी, बियाह नहीं कर दो। इतने धूमधाम से राज बाज के तोरा घर में बियाह के सही दिन देखे पड़े यार, सही दिन। हे भगवान। कन्या कौन छियै? के बात कहाँ जा रहल छियै? अरे बाबू कहाँ जा रहल छ तू सब? बेटी कहाँ जा कहाँ जब एते खुशी से एलो हम बेटी के चौठारी के बाहर देले से समझिनी आ पाउन मिल के धक्का मार के बाप बेटी के निकाल देला। वो मोटरसाइकिल और चेयर के खातिर। अब तू यह कही दाई गरीब आदमी छी कहाँ से हम देबै मोटरसाइकिल आ चेयर? अरे माने छियै हम गछने छियै, लेकिन जेना हेतै तेना हम तऽ देबे करबै आगा पाछा, लेकिन तो ये माने के लिए तैयार नहीं छ तू। भार वापस कर देलको। हाँ बाप रे दुनू मतारी बेटा एके रंग छै। वो तो नहीं दाई हमरा कोई अपना बेटी के ल जाओ अपना तो हम दोसर बियाह करब। अब तू यहाँ कही तो हमर बेटी के जिंदगी बर्बाद भ जेतै कि ना? हेना के बेटा के दोसर बियाह करतै ऊ कथी आय गेल समझ गेल शादी बियाह के? ई शादी बियाह क लेल के कन्या के छोड़ के घर से भगा देतै आय खाली दान दहेज के कारण? ओकरा मोटरसाइकिल चाही, अपना कमाई में घून लागल छै। अब तू यहाँ कही बेटी अगर गरीब बाप दान दहेज नहीं देते तो की होगा? बेटी के रहे के अधिकार नहीं छै घर में। हौ सबके बेटी के रहे के अधिकार छै। उ सब जना मनमान करे त नहीं चले वाला है आय कि आय शादी क के ओकरा काल भगा देते। कथि पूछने छै सब शादी बियाह के खेल? हो बाबू हम त कहै छी तू हाथ पर हाथ धक नहीं बैठ। अगर तोहर बेटी के घर बसावे के ह ना तो आगे से आगे बढ़, जाकर कानून के सहारा ला ना, कानून के सहारा ला। हाँ ठीक है बात कहला बेटी, ठीक है बात कहला। एगो कहावत में नहीं कहे छै अगर घी सीधा उंगली से नहीं निकला तो उंगली के टेढ़ कऽ दै के चाही, अपने आप निकल जाइ छै। अब तो कानून के सहारा ले पड़त हमरा। जाइ छियै अखन के अखन पुलिस स्टेशन, आ पुलिस के बजा के आनै छियै आ तकर बाद एकरा सबके बतबै छियै। अब तकर बाद ठीक छै बाबू तू जा पुलिस के बजेने आब। हाय माछ अते रखे छै भार कतौ नै जेतै। आइ चौठारी छै ना त धूमधाम से चौठारी होतै आइ, धूमधाम से। ठीक छै रखू माछ, कनी हमरा बेटी सबके देखैत रहियो। ठीक छै। हेलो हां हेलो मौसा। बौआ मंगला। हां मौसा गोर लगै छिया। आ निकर निकर। कहलिया कि अपना कनिया के मार के भगा देलिए घर से। ओए भाई की कर देलही रे? की करती के मौसा, ओकर बाप जे गछने रहे मोटरसाइकिल चैन अंगूठी से नहीं देलकै, तै दुआरे ओकरा भगा देलिए घर से। कहलिया कि कोनो दोसर लड़की नहीं है जे दान दहेज खूब दे? क्या गो बियाह करबी तू? अब जे दान दहेज देते तकरे से ना बियाह करबे कि भिखारी के बेटी के उठा के लइए घर में। ए बौआ मंगला। हां मौसा। अरे हमरा गांव में एगो छौरी छै बुझलही? हां। ओकरा घेग लटकल छै। अरे तोरी के घेग लटकल छै? ए बौआ सुन ने। हां मौसा। आ दहेज बहुते देतो। दहेज बहुते देते? एक मिनट लाइन पर रहा, एक मिनट लाइन पर रहा। मैं आय कहलियो कि मौसा के गांव में एकटा लड़की छै। हां। ओकरा लेकिन घेग निकलल है आ दान दहेज बहुत ही देतो। चलते चलते घेगियो चलते, लेकिन दान दहेज देते ना बढ़िया से तो देते मौसा कहै। ठीक है, हां कह दे, हां कह दे मौसा। हां एना कर ना तू, हां कह दे ना बौआ। हां मौसा। आ छोड़बे हिरा घर में मार कर देतो तोरा। नहीं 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 छोड़बे किया, जकर दान दहेज जकर मौसा। हेलो गड़बड़ा गेल छल, आवाज कने कम भ गेल छल। तोरा 5 लाख रुपया 2 टकिया गाड़ी दिया देबो। 5 लाख रुपया? कथि कहबो रे? 5 लाख रुपया नगदी देतो। 5 लाख आ 2 चक्का गाड़ी। बाप रे बाप। आ मौसा सोना केते देते? और सब चीज देता तू घेघी के खाली बियाह कर ले ने बौआ। क लेबे क लेबे, घेघी से बियाह क लेबे। घेघी है त की रुपया पैसा देते ने क लेबे बियाह। 28 तारीख के करबै ही। हां हां डेटो तू फाइनल क दह। 79 ग्रह छै। कोई बात नहीं, कोनो ग्रह रहे क लेबे। गड़ा तो हम तुम्हारे जिंदगी में आएगा। पकड़ लिया, पकड़ लिया दरोगा बाबू। दहेज के लिए गरीब बाप बेटे को मारा जा। कैसे मेरे बेटे को मारा? लड़की को मारा है। अरे बोल ना। हमरा बेटा के मार देला, हमरा बेटा के मार देला। सर छोड़ ले, सर छोड़ ले, क्या सर सर बोल बोल ना दादा। हमरा नहीं मारे जा जा, नहीं मारे जा जा। हमरा दहेज लेबे त बड मन लगे छलौआ, पुलिस के देखते माथा बदल दे के ना मारे छलिए। आप नहीं महिला पुलिस को लेके आ रहा हूँ, उसको भी एड्रेस करूंगा। चल उठ। नहीं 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 कुछ नहीं सुनूंगा। नहीं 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 क्या नहीं? हमरा बेटा के जेल नहीं लेके जाओ, हमर बेटा के जेल ले जाओ। अच्छा इतना बड़ा जुर्म किया जेल नहीं लेके जाओ? जैसे करोगे वैसे भरगो। किया बड कहै छलिए कि हमरा दहेज चाही, मोटरसाइकिल चाही, चैन चाही बेटा के। चाही केना घर से निकाल देली पुतौ के? हमरा कुछ नहीं चाही, हमरा किछ नहीं चाही, किछ नहीं चाही, मोटरसाइकिल आ चाही ना घर चाही। अरे कुछ नहीं बहाना सुनेंगे हम। क्या सर सर पकड़े छी, हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया। लेकिन क्या प्रूफ रहेगा? क्या प्रूफ रहेगा? ई की बात दोगला, एकरा मोटरसाइकिल आ चैन न देलिए, हमरा हमरा बेटी के धक्का मार के घर से बाहर कर देला। आय अब अहे इंस्पेक्टर साहब अहाँ जे कहबै से हम करबै, लेकिन हमरा बेटा के जेल ले। कैसे विश्वास करेंगे? फिर आगे इसके साथ ऐसे ही अत्याचार होता रहे तो हम कैसे विश्वास करेंगे? कुछ नहीं करबै, कुछ नहीं करबै, हम कुछ नहीं करबै। दोनों माय बेटा के बढ़िया से रखबै। अब दिमाग ठिकाना नहीं है लाओ। आय आय चौठारी के दिन छै बेचारी कन्या के, चौठारी के भार लगैले बाप आ केना भगा देलही तू? तब छोटा घर से निकाल दिया था। कहाँ रहता ये लोग? सर गलती भ गेलै, गलती भ गेलै। क्या गलती हो गया? तो बॉन्ड पेपर बनाना पड़ेगा। जे भी बॉन्ड पेपर बनवावे क्या बना लिया, लेकिन आज तारीख से हम अपन पुतौ के कोना दुख नहीं देबै। जे हमरा पुतौ कहतै सएह करबै। हां यौ सर एकर सब के बात पर विश्वास नहीं करब। अखन किछ बाजत त कोन के बात पलटी मार जेतै। वही तो मुझे भी लग रहा है। लेकिन एगो बात कहू सर? बोलिए। आ ये बेचारी के चौठारी छै आ चौठारी के भार लगा हिनकर बाबूजी एलखिन ह, चौठारी के विध व्यवहार जे होय दितियै। अच्छा अच्छा चौठारी आज? हाँ। क्या करोगे आप लोग? चौठारी मनाइए दियो ना बढ़िया से धूमधाम। तो हम तो बोल रहे हैं जो खुशी से चौठारी मनाइए, हम भी यहीं पे प्रेजेंट रहेंगे। ठीक है? देखियो दरोगा बाबू। अच्छा देखियो एते माछ लगे एलौ चौठारी के भार द्वार आ से हमरा सबके भगा देने छे। अब बाबा आप टेंशन मत लीजिए, अब खुशी से चौठारी मनेगा और कोई काम नहीं करेगा। ये चट्टी और ये चोटा मिलके काम करेगा। सर I में मेन लीडर हमरा बना दिया, हम दोनों से काम करवाओ। अच्छा आप? ओके डन। सही में? बिल्कुल बिल्कुल। कह दियो का दोनों के हमर बात मानतो। ठीक है मानना इनका बात। क्या सुना छोटा? जे अहाँ कहबै सेह करबै। हां मैं भी यहीं पे रहूंगा। ठीक है? खुशी से मनेगा चौठारी आज। त कोई बात नहीं, चौठारी के भोज खाइए का जाए। बिल्कुल हम खा के जाएंगे। अच्छा ठीक छै, यहीं पे रहेंगे। अरे तो मुंह की ताकत। चलिए लग जाओ काम में। अपना काम में सब लग जाओ। चलू तो मछली धो पहले। कहता गदैया गदैया झाइ दे चल, हम कल से आगे छी धो मछली। हां तखन सदैया फरफराय के हो फरफराय। यौ सर ये मारे यौ, कहां ई हमरा मारे है? अरे क्या देख रहा हो? कौन से पंकज बोले हो भाई? यहीं पे बैठाओ, ठीक है? ठीक है सर। चला ना बढ़िया से। कहिया तक अहाँ रहबै कनिया? जब तक चौठारी के बीच बात नहीं होते तब तक अही अंगना में छियै। अच्छा। हाँ। कोई बात नहीं। आइ के बाद हो हम आई अंगना में आबे जाइत रहबै। हाँ। दीदी कढ़ाई चढ़ा देलियै। हैया हैया मछली धोआइए गेलै, देखियौ ना। हैया राखोते लिया ई रहल हल्दी। हाँ यार। हाँ आ लिया नमक। आ ई रहल तेल, धरू कढ़ाई में। हाँ हाँ दियो दियो। ई रहल कढ़ाई में तेल। अब धराक से ना मछली दिया छनछना करते, बुझला? लिया अब फटाक से बन जेते मछली, आ फटाक से सब भोज खेतै। कते निक लगतै देखो तो, एक साथ कते निक लगै, सब गोटे काम करे हिल मिल के। तो बेटा कहलियो सब दिन एनाही खटे पड़ते अपना सबके। दूर अखन पुलिस बैसल छै, काज करना। अच्छा ठीक है कर। मालिक हाँ सब लागल या काम में। रे केना नहीं लागल रहते, देखली नहीं बम्मा वाली के बम्मा जखन ते देलिए तखन ते अपना काज में लागल है। मछली तारा तारे बुढ़िया बरबरा तारे, हाँ पुलिस के देख दुल्हा कोना में नुकता रे, दुल्हन शर्माता रे, बाबूजी मुस्कुराता रे, मार के मछली आज कर कर के तारा तारे, चौठारी के मछली आज कर कर के तारा तारे। देखो त कते नीक लगै छै नै ये कनिया, सब हंसी खुशी छै त सब। लेकिन एगो बात छै, ए बुढ़िया के कथी के भन भननी धन, देखियो देखियो ना मुंह, देखियो ना देखियो ना करू। ठुठिया कहूँ के तोरा तो हम रुक जो खाली, तब तोरा हम पता चलेबो। चढ़बो ने तोरा हम चढ़बो। बुझ कोई कतबो कुछो कहो, हमरा कोन मतलब है? हमरा त चौठारी के भार के मछली बढ़िया जी के तोड़ के बनावे के हा, आ सब कोई के बैठा के एक पंक्ति में आ भोज खुआवे के हा। की ये कनिया हां कते मजा आएते सब कोई एक साथ खैते त चौठारी के भोज, हमर कनिया खुश। हां कते मजा आवे छै कह। आ से सब के सब एकरा पीछे पड़ल ओकरा पीछे पड़ल, ओकरा दहेज चाही, रुपया चाही, मोटरसाइकिल चाही, चैन लेता अपना ने कमा के लेता, दूसरे के पीछे पड़ल रहता। कहै नहीं है मैडम कितना समय लगेगा? आ सर बस भात भइए गेलै, मछली तरेबै आ झोरिएबै, बस भ गेलै। अहाँ के बैठा के सबसे पहिले खुआ के फ्री कर देब हम। आइ अहीं के कृपा से अते चीज भ रहल है, हमरा सबके अते समय देलहुँ ताहि के खातिर बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल क्यों नहीं देंगे। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु अपने जे ई कहानी देखलिए हन बिल्कुल रियल घटना पर ई कहानी छै। जी हाँ, अखनो भी अपना समाज में बहुत एहन घर है जाहिमे एहि तरह के बात होइए। जी हाँ, लड़की वाला कतबो दान दहेज दऽ दै लेकिन लड़का वाला आइ तक कहियो नहि कहलकै हन कि हमरा बहुत कुछ मिलल हन। हरदम कहै छै किछु ने किछु अखनो घटिए छै। कोई मोटरसाइकिल ला दुल्हा रूसल छै, कोई चेन ला रूसल छै, सबके अपन अपन फरमाइश छै। देख लेलिए आइ चौठारी के भार आयल छलै, चौठारी के भार केना वापस भेलै और कई तरह से पप्पी जी नया एक्शन लेलखिन और पुलिस दरोगा एलै और ओकरा डर से चौठारी के भार के जे माछ आयल छलै ओ माछ तरा रहल यऽ। तऽ एहन कखनो नहि हेबाक चाही। गरीब बाप अपना बेटी के कतेक उम्मीद से भार लऽ कऽ जाइ छै कि बेटी के ससुरारि जा रहल छी, ओतुका लोक सब खूब खुश हेतै। और ओतऽ जब एक बेटी के बाप के अपमान कयल जाइ छै कते दुखद बात रहै छै। एहन कखनो नहि हेबाक चाही। बेटी के बाप के जे जुड़ै छै से दैए। ताहि दुआरे अपने समाजसँ दहेज लेना देना बिल्कुल बंद करू। ओनाहितो भी दहेज लेना देना कानूनन अपराध छै। अपना मिथिला के दहेज मुक्त मिथिला बनाओ और खुशी खुशी चौठारी के भार रहे या कोजगरा के भार रहे या शादी विवाह में अनेको चीज के भार अबै छै, सब भार के अपने सब अपनाओ और एक बेटी के बाप के खूब सुंदर से विदाई करू। दर्शक बंधु, इएह तरह के कहानी देखबाक लेल हमर सबके YouTube channel AM film production और हाँ फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चुनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करू और हर दिन एक नया वीडियो देखते रहू। फिर मिलब नया वीडियो के साथ। यह साथ जय मिथिला, जय मैथिली।